लगै छी। अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। महीना भेलके जे कहै छी अहाँके पीरियड जे अबैए से ओ कोनाकऽ करथिन? तऽ पानिमे छुति छै। व्रत तऽ अहाँके करहे पड़त, व्रत तऽ अहाँके छोड़ऽके नहि अइ। 3 दिन जे अहाँके भऽ गेल रहत तऽ अहाँ माथ मीड़िकऽ चढ़ा सकै छी, किएकि ई व्रत अशौचेमे होइ छै। तऽ ई अशौच नहि, जेना अहाँ व्रत करब तऽ तेल खरी चढ़ाबऽके लेल तऽ अपनो जायब ओहिठाम। 3 दिन भऽ गेल रहत तऽ अहाँ माथ मीड़िकऽ चढ़ा सकै छी। 3 दिन नहि भेल हैत, 2 दिन भेल हैत, ब्रह्महतनी रहब तब नहि चढ़त, लेकिन अहाँके साँतीके चढ़बाबऽ पड़त ककरोसँ। अहाँके जेना सास जीवित छथि तऽ अहाँ पितृके नहि चढ़ायब, आ सास नहि जीवित छथि अहाँके तऽ अहाँ पितरोके चढ़ायब आ जितवाहनके चढ़ायब। पहिले तऽ जितवाहनके चढ़ायब, चिलोसियारके चढ़ायब, तब पितृके चढ़ायब। अहाँ जे कहै छियै से महीना भेल रहत तऽ अहाँ नहि चढ़ायब। अहाँके 2 दिन रहत भेल तऽ नहि चढ़ायब, आ तेसर दिन रहत भऽ गेल तऽ अहाँ माथ मीड़िकऽ चढ़ा सकै छी। ओहिमे कोनो संशय नहि छै, कोनो दिक्कत नहि छै, कोनो अहाँके अशुभ नहि लागत, ओहि दिन चढ़ा सकै छी। आ नहि जहन अहाँके व्रत दिनमे महीना भऽ जायत तऽ व्रत तऽ अहाँ करबे करब। संकल्प अहाँके नहाही खायके भऽ गेल रहत, तखन अहाँ सभ चीज करब। नहायो खा लेब, अहाँके महीना भऽ जायत, अहाँ तैयो सभ चीज करब। अहाँके पीरियड आबि जायत तैयो अहाँ सभ चीज करब, संकल्प अहाँके भऽ गेल रहत। संकल्प जाबे नहि रहै छै भेल ताबे कनि करयमे लोकके धुक चुक रहै छै। जहन अहाँ नहा खा लेब आ तहन भइयो जायत तऽ कोनो दिक्कत नहि। नहाय खायसँ अहाँके पहिले भऽ गेल अइ, 3 दिन भऽ गेल अइ, तब तऽ अहाँ कऽ सकै छी, चढ़ा सकै छी। व्रत तऽ करबे करब, चढ़ा सकै छी। आ नहि अहाँके 3 दिन भेल अइ तऽ अहाँ दोसरसँ चढ़बा लिअ तेल खरी, आ दोसरसँ दही चूड़ा चढ़बा लिअ, दोसरसँ चढ़बा लिअ। 3 दिन नहि रहत भेल तऽ। 3 दिन भऽ गेल रहत, अहाँ सभटा पूरा व्रत करब। तऽ एहि वीडियोमे महीना भेलवलाके देलहुँ हँ अहाँ सबके। अहाँ सब ई वीडियो देखब, सुनब, हमरा कहब। पुरान चाउर पथ होइ छै, पुरानके बिसरि जाइ छी, नयाके याद करै छी। कोनो बात नहि छै, नयोके याद करू, लेकिन जे विधि विधानसँ देब ओ विधान जरूर देखब आ जरूर सुनब आ जरूर कहब हमरा। जय मिथिला, जय माताजी।